खेनाइ लऽ कऽ देलियै हँ, रोटी आओर भुजिया। हँ, की बड़ खराब छै? नहि, से नहि खेलकै हँ। आ तकर बाद की सब ने बाजि कऽ गेल हँ अनसी मनसी। हँ, तऽ हम नहि बर्दाश्त करब आब, बहुते बर्दाश्त केलहुँ। मुर्गा खायत मुर्गा, दियौ मुर्गा ओतऽसँ पठायब। कमाइ नामे किछो नहि, कमाइ नामे घून लागल यऽ खाए कऽ। हँ, आ खाइ नामे खाली जी बहसैए। तऽ हमरा बसके नहि यऽ, ठीक छै ने, बर्दाश्त। या तऽ हमरो लऽ चल मनसा तू अपना लगमे, ठीक छै ने, आ नहि तऽ अपन भायके कोनो व्यवस्था कर। हँ, सब घरक सब एके रंग छै। कहै छै जेहने बड़का तेहने छोटका। जहन बड़का नीक रहितै तखन ने छोटका हँ, नीक गाँव में हम रहितै। शिकायत करै छी ने, शिकायत करै छी ने। ककरा लग हम शिकायत केलियै हँ? हँ, जानू, हम आँय? नहि सुनै छी, हमरा 10 को नहि कहै। हँ, तऽ अहाँ एना तक सुनिते रहब, बुझलहुँ ने? अहाँ एना तक सुनिते रहब। नहि, आइ हम भात फेकलहुँ तऽ अपन हमर गलती कहलियै, अपन गलती कहै छियै हँ, केकरो? तऽ किया कहबै अपन गलती? किया कहबै? अहाँ किया मांगै छियै कहबै? मुर्गा, रहत तखन ने नहि। मुर्गा देब खाइ लेल। नहि हँ, तऽ अहाँके रोज रोज अहाँ जे मुर्गा खेनाइके जे दशा केलियै हँ, ओनाहिते आटा, हँ, तऽ अभी ओनाहिते कमे भेल दालि, आ ओनाहिते ज्यादा चाउर भेल नहि चलि होय। आबै छै। की करबै आब नीक यौ? भेल ने? हँ, अहाँके नहि अपने खाइ छी, हम रहली ने भुखले आँय। एनाहिते भूखले रहब, बुझलहुँ हूँ। ने? एते हँ, खायके तऽ मुर्गा अहाँके सब यऽ खुशी ने, भेल, तऽ अहाँके खुशी कटोरी भेल लऽ ने? लिअ, पूरा गाँव भीख मांगि कऽ जाउ खाउ, बुझलहुँ? हँ, पूरा गाँव प्रचार करियौ ने। माने करबै अपन ने, गलती नहि कहै छियै। करबै नहि तऽ हमर घरवला अहीं लेल कमाइया? नहि, हँ, अहाँके घरवला हमर कतऽसँ भाय नहि, हमर कथीके भाय भाय? नहि। कथीके भाय? हे यौ, की बुझलियै भाय यौ? कहियो भाय बुझि कऽ कहियो 500 रुपैयो आनि कऽ देलियै हाथमे जे बड़का है भाय तऽ यऽ? कमैतू तऽ हम से देबे किया करती नहि आँय। कमेबै? हाथ पैरमे नहि, लुल्ही हँ, लागल तऽ हम यऽ? जहिया कमेबै तहिया लुल्ही देबे लागल यऽ करब। कि कैंसर धेने यऽ कि लकवा धेने यऽ, की धेने यऽ यौ? हँ, हूँ। खायब मुर्गा, बहुत बजबे गिरा हँ, देब तऽ बहुत मुर्गा। आजकल बोले लगली ने, बहुत हँ, बोले लगली। तऽ बाजब नहि तऽ? राति से आयब खाय लेल ने, महारानी बनि गेलै परसि कऽ देब घरके। एकदमसँ गरमा गरम, आ तकर बाद अहाँ खायब। हँ, तऽ एनते हँ, फेकब, एनते तऽ फोड़ब कनि आब सब देखबै चीज फेक के। कऽ ने। आ महारानी अपना घरवला पर मे मुर्गा छियै, जेना हम अहाँ मंगवाबै पर मे छी तऽ नहि। अहाँ नहि खाइ छी, हमही खा लै तऽ छी। खायब नहि, खायब नहि हम? हमर घरवला कमा कऽ दैए तऽ खाइ हूँ। छी। तऽ राखू ने हँ, चोरा के घरवला वाला चोरा पैसा कऽ राखू। कथीके चोरा कऽ? किया चोरा कऽ राखब हम? हूँ। एतेक अहाँके नहि बनैए ने, तऽ अहाँ अपन व्यवस्था करू, ठीक छै ने? अहाँ अपन हँ, व्यवस्था तऽ एहि करू लेल तऽ गऽ। अहाँ करै छियै, एहि लेल कहै कि एना दुख देबै तऽ भागे। हँ, भागे। दुख हम दुख अहाँ दै रहियौ छी? अकेले। कतहुके नहि रहब, नाश भऽ हूँ, जायब, बुझलहुँ कतऽ के नहि ने? रहबै। नाश भऽ जायब। आ मुर्गा अहाँके गरमे गरम मुर्गाके टांग दै छी, खायब घीच घीच कऽ? हूँ। हँ, अहाँ खाउ ने, मुर्गा खाउ। खायब? जे हम तऽ मन खेबे से करब, जे मन होय से हम खाइ तऽ छी खेबे चोरा के, करब। हम अपन जब नहि रहै छी घरवला तऽ। अपन घरवला कमाइ कि अहाँके कमाइ करू? हम खेबे हूँ। करब, खायब नहि तऽ? खाउ अकेले, नीक नहि होय तऽ अहाँके नीक नहि होय। अहाँके नहि नीक हैत। सातो जेहनते जनम हम एनाहिते भूखल छी तऽ। छिछियाइते रहब, बुझलहुँ ने? सातो जनम हँ, हम भुखले छिछियाएब रहब। तऽ अहाँ नीक हँ, रहब, तऽ नीक किया नहि रहब। नीक लागत? किया नहि नीक लागत? हम तऽ अपन साँयके कमाइ पर महारानी छी बनल। अहाँ अहाँ बाप ककरा रे, कमाइ पर मे केनको छियै? मुर्गा लेल बोलै छी तऽ करेजा हूँ, फाटे मुर्गा लागै गेलै। खेती। हँ, मुर्गा कहै छै, कमैनी हँ, तऽ धमैनी नहि ने किछो देखियौ तऽ ने अपने आ हमरा जी 72 हाथ के हमरा बस। कमाइ पर कहै छै ने, देखियौ हम केना नहि कमाइ हँ, छी। तऽ आब जो ने जाइ छी कमा अपन कऽ ने, रोज जो ने कमा कऽ होटल ने। मे खेबै अहाँके तरसँ हँ, एबै जो ने खाली खूब देखियौ। होटलमे खाइहे, जो देखियौ ने केना पेट नहि भरतै ने।